मैं मार भात बनाऊंगी अपने सै के लिए। मैं सै का हूँ सपना मेरा सै है अपना, मैं मार भात बनाऊंगी अपने सै के लिए, अपना सै के लिए। बाप रे भात भ गेलै। चावल सीज गेलै, अब भात पसौना भेटिए नहीं रहल छी, कतऽ न कतऽ राखि देलियै, भातो गिल भऽ जेतै। अच्छा नहीं भेटै छै तऽ की भेलै, सए से पसा दै छियै। पथारी के चक्कर में हमरा ढाव ढिल्ला भऽ जाइए। कखनो खेसारी उखाड़ू, कखनो मसुरी उखाड़ू, कखनो रैंची डंगाबू। आइ अकेले आदमी की की करू से नहीं जान। आइ छियै घर पर, मौगी के कहने रहिए लबका चाउर के भात मार बना कर रखिए, एकदम पूरा कचकचा के खेबै। आही रौ बाप गे बकलोल मौगी गे साया से मार फसाबै है। आइ लोग देखतै तऽ की कहतै? रे बजर खसुआ आ माथ में देखता की बन्हले छे, भात पसौना निक निका गमछा घर में छोड़ देने छै चौकी पर, आ भात पसौना माथ में। अरे बा हां ई भात पसना है, भात पसौना नहीं रहता है, भात पसौना माथ पर नहीं घूमै छै त हम सहे से न मार पसबै। ये त कोनो दोसर कपड़ा तू ढूंढ के पसाली त नहीं साया से पॉलिस्टर छलैया, हाथ हमर पाकि जाय, देह में आग धलै त हम सहे से मार पसैली। ई भर दुलाई मौगी के बात भेलै, लुइर नहीं रहे ने त कुछो से कहे लगे काज। ई लोग सब देखते त की कहतै गे साया से मौगी मार फसल के हन, आ ओहो में हमर बाबू देखते तब की कहतै? अहाँ के लोग की कहत, भात पसौना जे माथ में बन्ने घूमै छियै? हां नहीं कहै छी। घर में ई की करत की नहीं से नहीं जान। आइ तेरा समझा दै छी कम से कम सिस्टम से काज करू, घर दुआर में केना रहे के है, ससुर से की करे के है, हम सिस्टम केना केना बतिया के है। की देखा रे सरवा, तू हमरा मसुरी खेत में छोड़ देला, हमरा तो बोझ उठा त हम उठाब रौ। हैं है त तोरा बोझा उठा के ला नहीं भेला, हम ही खाइ छियै घर में हो, हमरा तो उठै है। हैं तू जखन तखन मौगी के घर में घुसल रहै छै। आ काज क के एबे केलियै फेर तू पैसा तोरा कहलियो रे बोझा बान्हि ले ठीक से आ गिनती क के बोझा ल के चल, आ तू भागले बाप बाप के घर में घुसैले। हैं बाबू की तू बात किया नहीं बुझै छ? हैं की बात बुझिए रे, की बात बुझिए? ना सपनी के टाइम बोलते दुआरे आबि गेलियै ना, खा पी लेबै तब जेबै। तोरा एते जल्दी भूख लग जाओ, नाश्ता करता नाश्ता चल जो आ बोझ बान्हि के गिनती करा के आ ल के अइहे। अरे पहिले हमरा खा दे ना कनी। नहीं बाद में खइहे, जो जो। अरे मां हरदम घर में घुसल रहे है, खाना पर हमरा बेला रहल हन। चल जो यहाँ निदर दा बाबू बदलिए पगड़ी सटल है, कोई काज करो काज कर, काज न करबी त की रे ओ नहीं देखना रे, अपना करबे नहीं करता, चल जो खाली हुसकोइत रही है। कनिया हां बाबूजी जा ना एक लोटा पानि लाओ ना। दै छी छौड़ा के देखने छियै जखन तखन भूख लग जाय, काम काम काज कोनो नहीं, खाली भूख लग जाय। आरो तोरी के देखहक नवका चाउर के भात आ मार मनसा मौगी परस के खाइ ला देखा केना बैस गेल छलै। हैं आ हमरा मसुरी खेत में खाली भेज दैया, कौन बुझे बुढ़वा खेबे नहीं करते। आइ देखहक ना एकरा से पहले तो हम अपने खा लेबै, मार भात के पतीला गायबे कऽ दै छियै। जा बाबू बाबू मार भात के अरिया तो एते देने छलियै के मैं गे, मार भात के अरिया कतऽ चलि गेलै? कनि पानि लेबऽ गेली? या मुगिया या जल्दी से हमरा खाना दे, बोझा धोइत धोइत हमरा जे है एकदम पजरी में पजरी सटल है। ये खाना खाना की दियौ बाबू? एक लोटा पानि लाबऽ गेलियै उम्हर, हाँ अरिया में मार भात एतऽ एते धयल छलैया, आ बिलाइयो कुत्ता जे छुतियै एते जल्दी केना खा जैतियै? तू खेल खेला रहला हन आय, उल्टा सीधा हमरा पढ़ा पाछे से टोक देलक। अखन कोई टोकते चाहे हमर बापे किया नहीं टोके नहीं। रुकू ना हम आके नेमहान या बाबूजी बाबूजी हम आके नेमहान गोर लगै छी। आ खुशी रहू जाइ छी कनी मसरी खेत। सुन ना सुन ना बाबूजी की भेल? अहाँ ई बुढ़ारी में बोझा उठेने जाइ छी कष्ट काटै छी लाउ एकरा हम धऽ लै छी। नहीं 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 मसरी खेत जा रहल छी हम। सुनू ना। हाँ हाँ बाबूजी एमे कथी रखने छी लाबू ना हम धर लै छी। ना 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 जा जा। अरे नेमहान के रहते हुए यहाँ कष्ट काटा बुढ़ारी में ई सब हमरा देखल ले जाय। जा जा जाओ अंगना जाओ अंगना हम जा रहल छी मसरी खेत। कथी एमे रुकू ना पहले देखे दिया ना। आयो ई त मार भात लाग रहल लबका चाउर के भात है ई जलखै है ना। जा रहल छी मसरी खेत। बाबूजी सुनू ना बहुत दिन से हम लबका चाउर के भात आ मार नहीं खेली हन। आत्मा हमर कलप रहल है तरस रहल है तें दुआरे मार भात जे है हम खा लेब की। ना ना जाओ ना घरो पर मार हेतै। नहीं घर पर छोड़ ना बाबूजी ई खा लेबै एक अरिया मार भात अहाँ के घर पर जाके हम आराम कऽ लेब की। जा रहल छी बाबूजी छोड़ू ना बहुते दिन से हम नहीं खेले मार भात हमर आत्मा एकदम कौलत में है। रास्ता पेरा नहीं खायल जाए कन बुझलू लोग की कहत हमरा। बाबूजी छोड़ू ना कते दिन के बाद एली हन अहाँ का दूरा पर। अहाँ के के कहलक आइ आबै ला? लाउ ना लाउ ना। अरे हमरा थोड़ी पता छलै कल छोड़ देखे देखे नेमान ई बाबूजी अहाँ कुटुम भेलू कुटुम जकाँ। अरे कुटुम त भगवान के रूप होय है देवता के रूप होय है। अगर मारो भात खिया देबे कुटुम के तो अमृत समझ के लोग खा लेते। देखा त कना हकल डकल जकाँ रास्ता पेरा में खाए जी देखा जी लबलबाबै केना हैं। एकरा के नौत हकार दऽ देलकै से चलि एलै आइ हमरा भोग नहि होय देलक की त नमः नमः। बुढ़वा निकलि गेल आब हम एकरा भरि पेट खेबै कन मार भात। कते दिन के बाद हमरा नसीब भेलै लबका चाउर के भात आ मार। हम साइड में धऽ दै छी पहिले हाथ पैर धो के अबै छी बढ़िया से आ तेकर बाद पलथी मारि के एक अरिया मार भात खा लेबै। जखनी जखनी खाए के टाइम अबै है तऽ ककरो कहे मार गायब भऽ गेलै ककरो कहलकै भात गायब भऽ गेलै। अरे बा उ घर में मार भात के अरिया खो जाइ है आ अरिया देखिए तऽ रोड पर रखल है। भैया ए रुक रुक रे अरे रुक रे अरे तोहर मामा छियौ। मामा छिया हाँ। अखनी नहीं जरूरी है बुझला कि नहीं तोरा से भेंट के नहीं बाद भेंट कर करी हमरो मार भात ल ने तोर मामी भगा देलको। नहीं हो मामा आई नहीं तोरा हम देबा नहीं इस शौक से हम जे गहूम बदल के चाउर मंगेली 10 किलो गहूम के 2 सेर चाउर देलकै लबका बुझला कि नहीं तै दुआरे शौक के चीज हम तोरा नहीं देबा। ए ए ए सुन ने भैया रुक रुक पीला पीला तू पीला कुत्ता नहीं हमरा त किस्मत के जोड़ल आई मार भात नसीब नहीं भेल। के मांगे हमर अरिया आई मामा के हाथ में। मामा हां हिन कखन अंगना में ढुकलखिन हमर अरिया लेके चलि एलखिन। अरे हम का अंगना में घुसलौ त हमर अरिया हिनका हाथ में की करै छी? हमर हे चल कह दै छियनि कह दै छियनि जबरदस्ती नहीं करब। कनिया ने बुझै छै। अरे अहाँ के मामी से लड़ाई भ गेल। मामी से लड़ाई रुकू ना तोरी बे ई मार के टोकना हम रखलिए मार भात क्या उ दुनू किया लड़ाई कर रहल है? नहीं नहीं हम कहलिए हाथ पैर धो के आबै छी त खेब। रुक कहै छी ने रुकू ना रुकू ना कहि रहल छियै रुकते ने कनिया। बाबूजी ई मार भात के टोकना अहाँ किया धेने छी? अरे यहाँ के पेट में बौआ है 4 महीना के भारी नहीं उठाओ कहीं केन कोई नियोनी भ जाता फिर मंगनी में दिक्कत भ जाता। लाओ ई की हो रहल है? नमनमो के लागे है भोग नहीं भेलै। रुक देखै छियै जे चोर जकाँ अतै चोर जकाँ अतै। हां बाबूजी खेल भ गेल त लौ न अरियो खा जा बाब। बाबूजी खेलियै कहाँ हैं? खाइ ला रखबे के लेकिन के ने के उठा लेलकै वहां से अरिया के न के के उठतै? ई लबरा मामा केना न केना अंगना में ढुकलखिन अरिया मार भात वाला उठा। अरे हम मार पीबो न कलिए हाथ छीन लेलिए से। अच्छा कोई पिए आ नहीं पिए लाओ अका राख दै छै गरम क के खायब लाओ। हाँ हाँ सब मिल के खा जा या पी जा। ई हमर टोकनी हमर मार भात बऊ हमर पसेरा खाना तू सब खा जा हम कुछो नहीं छियै। लेबा लेबा इधर। अरे तोहर बाबू छियो ना? बाबू छा कुछो नहीं अखनी मार भात के टाइम में बाबूआ भैया कुछो नहीं। हमरा मामा हम भाई नहीं छी जीजाजी छी ना। देखो अखन कोनो रिश्ता नहीं मार भात पिए के समय में कोई रिश्ता हम त बाऊ छी ला ना रे दिया ना भैया दिया ना रे ला ना हमरा भैया दियन। भैया ए लबरा मामा छिया ए भगना या बउआ खाली हमरा खिया दे या हाथ कुटुम छी कम से कम चल से रहू भैया जेना मार भात का भागल जाइ छै पाछू पाछू छिया लबरा मामा मार भात हमरा खिला दिया यो सिखा दे ना ए भगना लबरा मामा के और रहै ये सुन रही है ओ भगना हम पूरा मार पिया रे तोहर बाबू छियो हम ना खाइ ई साला त और बीच में घुसल रहै रे बउआ रे रे रुक ना रे हम नहीं जाबा यो भैया यो ये हमरा खाइ ए कनी दो दे है पकड़ लेली पकड़ लेली ना के अरे रे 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 जाय कतऽ छी। अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हाँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिटगर वीडियो।